कहियो पानिए पानि तऽ कहियो पानिक हाहाकार। एहने अवस्थासँ जूझि रहल अछि। एहिसँ सभसँ समस्यामे पड़ल अछि किसान। अत्यधिक पानि पड़लासँ कृषिमे क्षति आ पानि नहि पड़ला पर सेहो कृषिएमे क्षति। किसान सब जलवायु परिवर्तन के कारण दोहरा मार में पड़ल अछि। एक दिस सिंचाई के नीक प्रबंध नहि अछि तऽ दोसर मधेशक किसान सबके हरेक वर्ष बाढ़ि आ रौदी के सामना करऽ पड़ैत अछि। अन्न के भंडार मानल जायवला तराई में संतुलित आ खेती उपयोगी पानि नहि पड़लासँ एतुका अधिकांश खेती योग्य जमीन मरुभूमि बनऽ लागल अछि। खेत में धान रोपायल अछि लेकिन पानि नहि अछि। किसान सब दैनिक आकाश दिस देख रहल अछि लेकिन पानि के काट छाँट नहि देखलासँ फेरसँ उदास भऽ जाइत अछि। खेत में पानि पड़ला बहुते समय भऽ चुकल अछि। धान सेहो हरियरसँ पियर होबऽ लागल अछि लेकिन पानि कतौ नहि देखाइ दऽ रहल छै। एहने अवस्था अछि महोत्तरीके। एतऽ हजारो किसान आकाशे पानिके भरमे पड़ल अछि लेकिन मौसम समेत साथ नहि दऽ रहल अछि। वर्षेनी करोड़ो रकम सिंचाईके लेल अयलाके बादो प्रत्येक वर्ष एहन खड़ेरीके समस्या भऽ रहलाक कारण उक्त रकम जिला भरिके लेल अपूग अछि तथा एहन समस्या समाधानक लेल स्थानीय, प्रदेश तथा केंद्र सरकार संग पहल भऽ रहल भूमिगत जलस्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन के निमित्त प्रमुख विकास ठाकुर बतबैत अछि। यो चाहिँ हाम्रो जियोलोजिकली भन्नुपर्दा हामी पनि यो खडेरीको विषयमा पनि अवगतै छौँ र यसले गर्दा चाहिँ हाम्रो यो खडेरीको आशङ्काले गर्दा र यो आउँदो भयावह स्थितिले गर्दा पनि अब पहिलेको भन्दा यो पोहोर साल र यो वर्ष पनि डिप ट्युबवेल र पावर टिलरको माग अत्याधिक रूपमा चाहिँ बढेको छ हाम्रो कार्यालयमा र यो मागहरूलाई म्याक्सिमम रूपमा सम्बोधन गर्नको लागि हामी केन्द्र सरकार र प्रदेश सरकार समक्ष चाहिँ मागहरूलाई दर्ता गराइसकेका छौँ। आकाशे पानि नहि पड़ला बाद खेती योग्य जग्गा मरुभूमिमे परिणत भेल अछि तऽ आबऽवला दिनमे बिउ बिजन उत्पादनमे समेत समस्या भेनाइ बिउ बिजन प्रयोगशाला प्रदेश 2 के प्रमुख श्री प्रसाद यादव बतबैत अछि। अहिले हाल चाहिँ खडेरीले गर्दा के हुन्छ भने बाली उत्पादनमा अटोमेटिक ह्रास आउँछ। जति हामीले उत्पादन क्षमता हुन्छ त्यो क्षमता कम भएर आउँछन्, किनकि अहिले बुटिङ स्टेजमा धान छन्, अहिले टिल्डिङ दिने क्यापेसिटी कम भइहाल्छन् र उत्पादन अटोमेटिक कम भइहाल्छन्। र खडेरीले गर्दा के हुन्छ भने तपाईँको आउने बिउको गुणस्तर पनि कम हुन्छ र गुणस्तर कम भएपछि धेरै भ्याबिलिटी, गुणस्तर कम भएपछि उमार शक्ति कमजोर हुन्छ र भ्याबिलिटी कमजोर हुन्छ, जसले गर्दा गुणस्तरको बिउ हुन सक्दैन। कहियो बाढ़ि तऽ कहियो सुक्खा, महोत्तरी के किसानक लेल कोनो मौसम आ महीना में चैन नहि अछि। सरकार के लगानी बालू में पानि राखऽ बाहेक किछु नहि रहल किसान सभक उपराग अछि। एहि बेर के जनमंच इएह विषय पर। खुट्टा पिपरारी में छी एखन हमसब आ एहि बेरक जनमंच में किसान सबके अवस्था खास कऽ कऽ रौदी आ बाढ़ि किछु दिन पहिले आयल छलै, समग्रमे रौदी पर फोकस कऽ कऽ एहिबेर हमसब बुझऽ चाहै छी जे आखिर खेतीके अवस्था एतऽ केहन रहल छै, की की समस्या सब अबै छै। लगायत जोन खेतमे छी ओकर दरार तऽ ओहिना बुझेबे करै छै। एतऽ किछु किसान सब छथि, हुनका सब सङ्गे बातचीत करब जे की छै अवस्था। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भऽ गेल शिवलाल चौधरी। अपने किसान खेती करै छी? खेती करै छी कि तऽ खेती करै छी कि तऽ बिछन छलियै, पारने छलियै तऽ बाढ़ि आयल, बिछन एक बार कि अथी सब गला देलकै हँ। ताहिके अलावा बिछन कि कहीँ कहीँसँ आनिकऽ खेत फेनो रोपलियै हँ आ फेनो आब कि देखै छियै सब जरै छै, खेत सबमे जरारि फटै छै, सब जे सब धान सब डहि गेलै। आब किसानके की आब कोन अथी। कते कते दिन भेलै दरारि पड़ला? ये दरारि फटला तऽ मेघ तऽ उएह बाढ़ि जे आयल कि तही बेरके कि मेघ भेल है, बस आब धरि मेघ नहि भेलैए। तऽ ई सिंचाईके कतेक समस्या छै? सिंचाईके समस्या बड़का समस्या छै, नहि कहबो कि नहि बोर्डिंग उर्डिंगके कोनो अथी उपाय हइ, नहि कोनो अथी उपाय हइ। किसान आब की करू, आब सब देखै छियै सब आब केने दरारि फाटल हइ, सब धान सब डहै छै, आब हमसब की करू। जी अहाँके नाम की भेलै? जच्चू यादव। जच्चू यादव। जच्चू जी, ई जेना आब दरारि पड़ि गेलै, बाढ़िओ आबि चुकल छलै, एहि बेर उत्पादनमे कतेक अहाँ सबके असर पड़तै? उपजनी जी। बेसी हेतै कि घटि गेलै जी पूरा? बहुत घटि गेलै कि भोजनोमे आफत भऽ जेतै। तेहन स्थिति है, जते बीउ लागल है तकरो ऊपर नहि भऽ सकै छै। मतलब लागतो ऊपर नहि हैत? जी। तऽ मतलब एहि बेर महग तऽ हेतै? जी, बहुत महंगा होतै कि। तऽ एहिके लेल जेना मानि लियौ आब स्थानीय सरकार भऽ सकै छै, नगरपालिका भऽ सकै छै ने, वार्ड भऽ सकै छै या प्रदेश सरकार, एहि सबसँ कोनो मदद अहाँ सबके जी एखन नहि, तक? कोनो मदद नहि। हमसब तऽ नगरपालिकामे जाके कहलियै, लेकिन कहै छै कि बजटे नहि आ रहल है, बजटे नहि आ रहल, तऽ हमसब की करियै? अच्छा, ई सिंचाइके खास जे समस्या छै, जेना ई दरार पड़ि गेल छै, तऽ सब दिनसँ अहिना अवस्था छै या पहिले पानिके ठीक छलै एतऽ? जी नहि, पहिले तऽ बहुत बढ़िआँ छलियै, भरि भरि छाबा पानि छलियै एहि सबमे अगाड़ी सालमे, लेकिन एहि साल तऽ बहुत सूखा पड़ि गेल है। सूखा भऽ गेलै ने? जी। तऽ एखन धान आब नहि नहिए उपजतै? नहि उपजतै, कोनो उपाये नहि है। कैमराके दृश्यमे जेना अहाँ सब देख सकै छियै जे रौदी पड़लाके कारण खेतमे रहल धान जरि चुकल छै। बाढ़ि एलै, ओहिमे बहा देलकै खेतमे जते उपजनी भेल छलै। ताहिके बाद एखन आब आबिकऽ जे रौदी पड़लैए 2 महीनासँ लगातार आ बरसात साफे नहि भेल छै, तऽ खेतमे दरार पड़ऽके साथ साथे खेत जरिकऽ ओतऽ धान आब सम्पूर्ण रूपसँ नष्ट भऽ चुकल छै। किछु महिला किसान सब छथि हमरा सबके साथमे, हुनका सङ्गे सेहो बातचीत करै छी। जी, अपनेके नाम की भेलै? कुशीला देवी। तऽ आब ई जेना धान पूरा जरि चुकल छै, ई कते दिन भेलै जरला? आब एकर तऽ कोनो उपाय नहि हेतै? कोनो उपाय नहि। देखियौ सर, अथी हमसब गरीब दुखिया छी, जो 2-4 कट्ठा जमीन किनले रहलियै सेहो जरि गेलियै, सब चिकन से पियर भऽ गेलै। आ अथी पानिके उपाय नहि। जहियासँ बाढ़ि जे अयली तऽ बाढ़ि अयली तऽ अथी बिछनो सब तोपि तापि देलकै। आ कीन उनके बिछन रहली, आनिके रोपले रहली तऽ सेहो चलि गेलै। आब धानोके उपाय नहि भेलै आ नहि बिछनोके रोपली तऽ सेहो सेहो ढौआ चलि गेलै। आब धानोके उपाय नहि भेलै, हमसब केना रहबै, केना जीबै? ई जे रौदी जेना होइ छै, कहियो बाढ़ि आबि गेल, कहियो रौदी आबि गेल, रौदी हरेक आबि साल गेल। एना होइ छै? हँ, नहि, हरेक साल नहि, अमरिये बेसी समस्या अमरिये भेलै। एहि बेर बेसी आ समस्या भऽ बेसी समस्या अमरिये कोनो भेलै। किसिमके सहयोग अहाँ सबके? आ कोनो किसिमके अथी सही ओना तऽ हमसब कनिका मनिका जमीन है तऽ हमसब कमाइयोके खाइ सकै छी, खाइ छी। आ आब साफे उपाये नहि। आब जेहो रहली उपजनी होइ रहली तऽ सेहो साफे उपाये नहि कथूके। ठीक छै। अहाँके की नाम भेलै? शान्ति देवी। तऽ शान्ति जी, ई जे आब जेना एहि बेर रौदी कनि बढ़िआँ जकाँ लागि गेलै, खेत तऽ बढ़िआँ सबटा जरि चुकल छै, की तऽ आब कोनो अहाँ तऽ सब कथी सिंचाई चाही ने? हँ, तऽ आब एकरा आब जे रौदी जकाँ जे भऽ गेलै तऽ एकर तऽ कोनो तऽ सिंचाई अहाँ सब करबी तब तऽ होतै कि एहिमे ओहने तऽ नहि होतै? सरकारके तरफसँ कोनो मदद, जेना पानि आबऽ तऽ आबऽके चाही सरकारके तरफसँ मदद। नहि होतै तऽ आदमी केना जीतै? मर जेतै आदमी। ई तऽ सरकार कोनो चीज देतै तभी होतै, कोनो सिंचाई करतै तभी होतै। एहन रौदी कई सालके बाद भेलै? कोनो साल नहि एहन रौदी रहली, तेहन रौदी भऽ गेलै। न गृहस्थके उपजतै, न बनिहारके उपजतै। गृहस्थो मरतै लागल, बनिहारो मरतै। गृहस्थके उपजतै तब तऽ बनिहार कटतै, आ गृहस्थके उपजेबे नहि करतै तऽ बनिहार कतऽसँ कटतै? सिंचाईके सब दिनसँ समस्या अइ? हँ, तऽ न सब दिनसँ केना, सब दिनसँ न समस्या रहली सिंचाईके, तऽ केना आदमी रहली जियैत आ केना होइ रहली है? आँय, अही अही गृहस्थ सबमे ने काटिके खाइ रहली, अही गृहस्थ सबमे ने जीवन जीविका चली रहली। तब गृहस्थेके नोती तऽ बनिहार कथी कथी खती? आँय, तऽ देखै छियै दरार खेत सबमे फाटल, तऽ के कोन सिंचाई होतै? सरकार देतै, कोन कथी देतै, से तऽ आब सरकार ने सोचतै। हमरा सबके तऽ हाथमे नहि हइ से हमसब सोचबै या करबै कोनो बात, बुझलियै? तऽ आब हम कथी कही? हमरा तरफ तऽ इएह बात हमसब कहै छी कि अहाँ सब तऽ आब जे आब सरकार कहै, मारि दै जनताके चाहे रहे दै चाहे जे करै, से तऽ आब सरकारे करतै ने। नगरपालिकामे अहाँ सब बुझऽ सुझऽ गेलियै किछो? ना, नगरपालिकामे हमसब न गेली बुझे सुझे। आ कह गेलखिन बाबुए से तऽ कहै बोलू कोनो उपाय नहि हइ बोलू। कहै छी नगरपालिकामे बोलू कोनो उपाय नहि, नगरपालिकेके बोलू सब अथी तऽ बोलू तहिये उपाय होतै। तऽ आब एलखिन तऽ कोनो उपाय कऽ के लऽ जैतथिन तभी तऽ कोनो उपाय होतै। आब तऽ चलियो गेलै, आब तऽ एकरा कतबो पानि धरती तैयो कोनो उपाय नहि हइ। समस्या यथावते रहल छै। ई हरेक बेरके समस्या छै, रौदी एना होइत रहै छै। ताहिके बाद कोनो किसिमके सहयोग जे होइ, खास कऽ कऽ सबसँ प्रमुख समस्या प्रदेश 2के किसान सभक लेल सिंचाइएके रहल छै। चाहे कोनो जिलाके बात होइ, जे समस्या जखन होइ छै तऽ कृषि सम्बन्धी सबसँ बड़का समस्या सिंचाइके अबै छै। सिंचाइ, पानिके अभाव, ताहिके बाद बीउ बीजन, ताहिके बाद कृषकके सामग्री सब जे होइ छै, लेकिन सिंचाइ प्रमुख कारण। प्रदेश सरकार या संघीय सरकार या स्थानीय तौर पर एखन तक ठोस कदम एहिमे नहि चालल देखल जा रहल छै। अहाँके नाम की भेलै? हमर नाम भए गेल नरेश यादव, घर भेल खुट्टा, 4 नम्बर वार्ड। आ हमरा सबके सिंचाइके बहुत मुश्किल। धान देखै छी सब जरि गेलै, ओतबे हमरा सबके काम हब, आर कथी। अच्छा, ई जेना सिंचाइके बात कहली, सिंचाइ समस्या छै अहाँ सबके, ई एहिके लेल पहिलहो बात उठल छलै या हरेक साल अहिना छुटि जाइ छै ने, मतलब केओ सुनलक नहि? जी, पहिले तऽ ओ नहि रहलै, कनि मनिके रौदी पड़ि रहलै। आ अमरी तऽ बहुत बुझल जा बिछनोमे आफत होतै लोकके अगहनमे, किसानके। देखै छी कोला एहन कोला हइ, आ देखियौ धान पानिए बगैर। हम तऽ एतबे आब कहब, सिंचाइके हमरा चाही। मतलब हरेक साल आकाशेके पानिके भरसँ एतऽ खेती होइ छै, आरो कोनो व्यवस्था नहि छै? जी, 4 आना ओहूमे चलिए जाइ छै धान आकाशेके भरमे। अमरी तऽ बुझल जाउ कोनो उपाये नहि बुझाइ छै। नहि सिंचाइ होतै तऽ ओहो नहि होतै, मरिए जेतै। अहाँ सबके ई समस्या सब जे छै तऽ ककरो सुनाबऽ गेलियै या केओ पहल करऽ एलै, अहाँ सबके बूझऽ एलै जे की की समस्या भऽ गेलै? आ हमसब तऽ कहै छी नेता सबके, तऽ आब तऽ नहि कहै छी से बात नहि हइ। नेता सबके कहै छी हमरा सबके सिंचाइ चाही, इएह इएह बात कहै छी। हमरा सबके देखै छी कोला बा। की नाम भेलै अहाँके? हमर नाम है सुमित्रा देवी। एहिबेर खेतीमे हमरा सबके खेतो नहीं, सब बिका गेलै, सब धिया पुता खाही वाला। यदि कि चिरौदी पड़ि गेलै, कमाबी तऽ कथी कमैली से हाथो टूटि गेलै। नीचे गिर पड़लियै बिहातिएमे, बैंक बिहार रहलै तहीमे गिर पड़लियै। पानि आलै तऽ सब दहाइयो गेलै। खेतो जो रहलै से बटैया खोटिया सब दहा गेलै। आ कोनो उपाय नहि, आ भगवानके भरोसे छियै। अहाँ सब किछु तकबै तऽ भऽ जेतै, नहि तऽ हमसब कथी कहू? कोनो उपाय नहि हमरा सबके। खेतो पथार नहि, कमाहोवला नहि छै, नहि घरोवला हइ, मरि गेलै। मसोमात छी आ सब चारि गो धियापुता खाइवला हइ। कोनो उपाय नहि। देखी, चारि रौदी पड़ि गेलै। तब उएह दुःख रमा सुनबै छी। आब अहाँ सब जे करियौ, हमसब कथी कहू? अहीं सब कोनो कोशिश करबै तब तऽ हमसब जीबै, प्राण होतै ने। आब कोनो उपाय नहि देखै छी तऽ हम कथी कहू? आब जे दुःख रमा हइ से सुनायब ने अहाँके। अध्यक्ष छै सहोरबाके हरिशंकर यादव हुनकर नाम छै, जाहिमे हुनका लग हमसब किसान सब पटक पटक अपनेके डेलीगेशन गेलियै, हमसब गेलियै पटक पटक जे अहाँ हमर नहर खुनबा दिअ, फाटक गिरा दिअ बाढ़ि आबैसँ पहिले। ओ बारम्बार कहलखिन हमरा सबके नगरपालिकासँ जे मरम्मत सम्हारके लागे किछु पाइ चाहै छै, पाइ नहि हइ, नगरपालिका हमरा पाइ नहि दैए मेयर साहेब। तऽ शर्त ताहिके बाद हमसब मेयर साहब लग गेलियै, मेयर साहबके कहलियै तऽ मेयर साहब कहलखिन जे निवेदन दिअ अपने। एक एक बेर नहि, दू दू बेर हमसब निवेदन देलियै। पहिने जते सिंचाइ होइत रहै ई सिंचाइ योजनासँ, ओ अखन ओतेक सिंचाइ अखन होइ छै कि ओहिसँ कम भऽ रहल छै? कि आब पहिने जते होइत ओते नहि होइ छै? शुरू अवस्थामे जे अपनेके शुरू अवस्थामे जे सिंचाइ होइत रहै, पूर्ण रूपसँ होइ, साफ साफ खेत अपनेके नहि रहि जाइ पाटके, नीक लेखा खेत पटै। अभीके अवस्थामे पानि अबै छै नदीमे, लेकिन नहरमे पानि नहि निकलि रहल अइ, नदीमे पानि भागि जाइ छै। नदी छै ऊपर देखे कुलो पानि बनल जे छै से ओ बढ़िआँ से व्यवस्थित पूरा नहर भरि देने। कुलो पानि। ठीक छै, ओ हम अपन काज कऽ लेबै ने, उम्हरो बतिया बस कनिक के लेबै। नहर के पूरा भथा गेल है, पानि नहि अबै छै फाटक के, वही माहे बहि जाइ छै। ठीक छै, वएह वएह कुलो पानि व्यवस्थित नहि भेलाके कारण से पानि जे निकास होना छै, आना छै खेतमे, से नहि आबि रहल। सबसे वो रबर प्रिंट है ने, रबर के प्रिंट होइ छै चारू काते काते, जाहिमे पानि अड़ै छै, तऽ ओ रबर प्रिंट खिया गेल है। पानि नहि अड़ै छै। पानि अड़बे नहि करै छै, वासर होइ छै ओ पूरे। एहि नदीमे तऽ 12 मास पानि रहै छै। 12 मास। 12 मास पानि। 12 मास। अखनो ओना कहल जाय नहि बेसी तऽ प्रतिदिन 25 बीघा खेत पाटऽ वाला नदीमे पानि चलि रहल, लेकिन अपने के मरम्मत नहि भेलाके कारणसँ हमरा सबके पानि खेर जा रहल है, लेकिन हमरा सबके खेत सुखल, किसान हमसब नहि रहल छी। फाटक है, फाटको फूटि गेल। फाटको फुटबै तऽ पानि नहि अड़ै छै, पानि नहि अड़ै छै, ठीक। जेकि अखनो अपने नदीमे देखबै तऽ नहरके 17 से 2 फीट नीचे है पानि। नहर हमरा पानि जे बहटतै, चौरीमे होतै, ताहिसँ 2 फीट नीचे है पानि, लेकिन पानि नदीमे बहि रहल, फुटल ओकर मरम्मत नहि भऽ रहल। प्रदेश नंबर 2 के भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र शाह, लोहरपट्टी नगरपालिका के उपमेयर लगायत के व्यक्ति सबके साथमे हमसब एखन जे पीड़ित किसान सब छथि हुनका सबके साथमे अहाँ सबके देखेबे केलहुँ जे केना खेतमे दरारि फाटल छै। लगायत मंत्री जी अपने आबि कऽ एतऽ प्रत्यक्ष आम जनताके साथमे खेतमे उपस्थित हमसब आइ जनमञ्चमे करेबे केलहुँ। एखन ई स्थलगत अवलोकनके बादमे एहिके सिलसिला बातचीतके सिलसिला जारी रहबे करतै, जतऽ आम जनता आ मंत्री जी लगायत जे सरोकारवाला व्यक्ति छै ओतऽ सवाल जवाबके सिलसिला जारी रहबे करतै जनमञ्चमे। एहिबेरक जनमञ्चमे प्रदेश 2 मे रौदीसँ कृषक सबके जे समस्या भेल छै ओहिके विषय लऽ कऽ हमसब लोहरपट्टी नगरपालिकामे आयल छी। अहाँ सबके शुरुआतेमे किसान सबके समस्या देखेलहुँ, साथे प्रदेश नंबर 2 के कृषि मंत्री शैलेंद्र शाह जी अपने जाकऽ जेना खेत सबमे जाकऽ अवस्था बुझलखिन। आब हमसब एखन एकटा गोलमेज बहसके हिसाबसँ आयल छी, जतऽ आम किसान एतुका लोहरपट्टी नगरपालिकाके स्थानीयवासी, लोहरपट्टी नगरपालिकाके उपमेयर सरिता शर्मा जी सेहो छथि हमरा सबके साथमे, प्रदेश 2 के कृषि मंत्री शैलेंद्र शाह जी सेहो छथि, एहि वार्डके वार्ड अध्यक्ष जितेंद्र चौधरी जी सेहो छथि हमरा सबके साथमे। एखन बातचीतके शुरुआत सबसँ पहिले किसान सबके की जिज्ञासा रहल छै, मंत्री जी से की बुझऽ चाहै छथि या की पीड़ा रहल छै, ओहिसँ शुरू करऽ चाहै छी। कोनो दू जना किसानके शुरुआतमे बात लेबऽ चाहब। हमर घर अथी भेल लोहरपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 9 में हमर घर लाल बाबू नाम भेल। हमर कृषि मंत्री से ई जिज्ञासा हम रखै छी आ एगो क्वेश्चन करै छियै कि अपने हमरा सबके खाद मिलै छै 1000 के गवर्नमेंट टोकने है, अगर 10 बोराके हमरा जरूरत पड़ै है तऽ 1600 के यहाँ खाद मिलै छै। आ कृषि प्रधान देश तऽ है, किताबमे लिखल है, लेकिन एहिके किसान मरम नहि बुझी कि सोहे खाली लिखले है, लेकिन कोनो नहि मंत्री आ नहि कोनो सांसद एहिके कोनो उपाय नहि करै है किसानके लेल। एहिया नहि कोनो स्टेट बोर्डिंग देने है, नहि ये कोइ विकासे नहि बुझा रहल है। दोसर दोसर जगह जाके दोसर अथी सबमे स्टेट बोर्डिंग दऽ के जनता सबके सुख भऽ रहल है, लेकिन ई तऽ है अगर 10 बोराके हमरा जरूरी है तऽ 16 अठे कते भऽ जाइ छै, आ ओहिमे तऽ 1000 रुपैआ 60,000 रुपैआ हमरा चाहे 10,000 लगतै। आ यहाँ ब्लैकिंग भऽ रहल है, कृषि मंत्री चाहे राज्य मंत्री बैठके खाली कुर्सीपर बैसल रहैए, लेकिन जनताके काम कोइ मंत्री नहि देखैए। एतबे हमरा कहब। एक गोटे महिला सहभागीके सेहो बात लऽ लै छी, एहि बेरके रौदीमे केना की समस्या एलै। हमरा सबके खेत निमनसँ सब दहा गेलै, बालू बीच भरि देलकै। नाम की है? पुकारी देवी। मंत्री जी, शुरुआतेमे प्रश्न दू गो चीजसँ एलै। एगो सिंचाई प्रमुख समस्या छै, रौदी एलै, स्वयं अहाँ जाकऽ खेत सबमे देखलियै, आ दोसर एक गोटे किसान खादके बात कहलखिन। प्रदेश सरकार की कऽ रहल छै? देखियौ, प्रदेश सरकार से भी ज्यादा अखन जे किसानके जे भावना एलै ने, ओ बात महत्वपूर्ण बात छै। ओ कहलखिन जे ई देश कृषि प्रधान देश खाली किताबमे लिखल छै, लेकिन आइ तक व्यवहारमे नहि देखलकै। हुनकर जे भावना एलै ई बात सही छै कि एखुनका अवस्थामे तऽ प्रदेश सरकारके बनला तऽ 2 वर्ष भेलैए, लेकिन ई देश कृषि प्रधान देश छियै आओर एहिठमाके किसान आओर कृषिके स्वाभाविक रूपमे एखनो देखलियै, सब देखलियै की अवस्था छै। तऽ ई चीज कतहु ने कतहु व्यवहारमे आइ तक एहिठमाके किसानके कहियो अनुभूति नहि भऽ सकलै कि ई देश एकटा कृषि प्रधान देश छियै। आओर स्वाभाविक रूपमे एखन कहबै तऽ ई प्रदेश जकर 8टा जिला छै, 8टा जिलामे एहिठमाके 90% नागरिक जे छै से अहाँके कृषिएमे आधारित छै। आओर स्वाभाविक रूपमे एखन जे समस्या छै, एखन जे तत्कालो समस्या जे किसान सबके जे आकाशके पानिके भरबै मात्रे जे एखन बाध्य भऽ रहल छै किसान सब जे कृषि करैके लेल, ओहिके लेल प्रदेश सरकार एखन आब कहबै तऽ नीतिगत निर्णयसँ लए कऽ किछु कार्यान्वयनके पक्ष मात्रे अगाड़ी बढ़लैए। जेना आब सिंचाइके सवालमे कहबै तऽ नमहर नमहर योजना सबके किछु अगाड़ी बढ़ेलकै, जेना कोशी कमला डाइवर्सनके सवाल छै से प्रदेश सरकार अगाड़ी बढ़ेने छै। आओर सिंचाइके सन्दर्भमे जखनियो अहाँके 27% कृषि योग्य जमीनमे मात्रे जे सिंचाइ पुगल छै, अखनियो हम ओहिठमा एलियै तऽ किसान सबसँ जे एखन कहलियै एहिठमा बिगही सिंचाइ योजना छै जे पुरान बहुत पुरान सिंचाइ योजना छै, लेकिन ओहो अखन अहाँके मरम्मत सम्हारके अभावके कारणसँ जेहो पहिने सिंचाइ होइत रहै ओहो नहि भऽ रहल छै। एहन हरेक जिलामे एहन पुरान सिंचाइ योजना सब छै। तऽ एहिबेर प्रदेश सरकार ओहन सिंचाइ योजना सबके अहाँके छै से अहाँके मरम्मत सम्हार कए के कुलो पानि निकालिके छै से किसानके खेतमे सिंचाइके प्रबन्ध करैके प्रदेश सरकारके योजना छै। ताहि दुआरे अखनिये जे कहलखिन जे एकटा जे स्टेट बोर्डिंग सब जे डीप ट्वेल्वके बात केलखिन, तऽ एहिबेर काफी मात्रामे प्रदेश सरकार जाहिठाम सैकड़ो बीघा जमीन छै आओर ओहिठाम कोनो सिंचाइके योजना नहि भऽ रहल छै, तऽ ओहिठाम एहिबेर डीप ट्वेल्वके व्यवस्था प्रदेश सरकार केने छथि। तहिना अहाँके सना सना किसान सबके लेल जे अहाँके 1 बीघा 2 बीघा या 3 बीघा तलिक जे किसान सब छथि आओर ओहिठाम कोनो सिंचाइके योजना नहि छै, तऽ सैलो ट्वेल्वके व्यवस्था। ओना अहू बेर एहि जिलामे अहाँके 200 सैलो ट्वेल्वके वितरण भेलैए, लेकिन एहि बेर अहाँके प्रदेश सरकार 5000 संख्यामे छै से प्रदेश भरिमे छै से सैलो ट्वेल्वके व्यवस्था करऽ जा रहल छै। दोसर समस्याके रूपमे मल खादके कहलखिन यऽ, तऽ स्वाभाविक रूपमे ई मल खादके समस्या ई राष्ट्रीय समस्या छियै आओर ई एखन प्रदेश नंबर 2 मे बेसी अभाव एहि दुआरे बुझाइ छै कि एहिठामके आवश्यकता बेसी छै किसानके, ताहि दुआरे अभाव अहाँके बेसी बुझाइ छै। आओर एखनो अहाँके मल खाद जे छै से अहाँके संघीय सरकारके मातहतमे आपूर्ति करनाइ, बिक्री वितरण करनाइ, प्रदेश सरकारसँ एकर कोनो सम्बन्ध नहि छै। अहाँके मल खादके कोनो सम्बन्धे नहि छै अहाँके। लेकिन हमसब 6 महीनासँ प्रयास कऽ रहल छी संघीय सरकारसँ कि आब जे एहिठमा जे मलके आवश्यकता छै किसान सबके, एहिठामके एहि प्रदेश भीतरमे जतेक मलके आवश्यकता छै ओ प्रदेश सरकारके अधिकार प्रत्यार्जन करल जाय कि अपने छै से मल खाद एहिठमाके छै से किनैके छै से अहाँके छै से अधिकार प्रत्यार्जन हेतै। तऽ अपने अगर प्रदेश सरकार अगर हमसब किनबै तऽ बिक्री वितरणसँ लऽ कऽ छै से अगर प्रदेश सरकार अपन नियन्त्रणमे रहतै तऽ अहाँके किसान सबके मल खाद सहज रूपमे हेतै। उपमेयर जी, लोहरपट्टी नगरपालिकामे एखन तक नगरपालिकाके तरफसँ की की भेलै? किसान सबके समस्या अहूँके सामनेमे छै के नगरपालिका की केने छै? अब नगरपालिकाके अभी जस्ट 2 बरस अखने पूरा लागल छै ने। हमरा सबके परो सालके गत वर्षमे सिंचाइमे रखने रहियै 40 लाख रुपैआ राखल रहै, 70 लाख कृषिमे राखल रहै। पुलोके पानिके सबके जीर्णोद्धार करेबे केलियै। हमरा सबके एखन आब बाढ़ि एलै सबके भथा देलकै, लेकिन तैयो एखन भऽ रहल छै। आब जतेक नगरपालिका सकै छै ओतेक तऽ करि रहल छै, लेकिन बजटोके अभाव रहै छै, बजटो कम दै छै नगरपालिकामे। आ ताहि अनुसार आब जतेक बजट हइ ताहि अनुसार तऽ हमसब रखबे करै छी, करि रहल छी। आब जनताके नजरिमे आब एतेक एके बेरी 5 गो गाँव सब मिलाके एगो नगरपालिका बनल छै। धीरे धीरे जतेक भऽ रहल अइ अपना नगरपालिकामे JCB सब आब लेबे केलियै, लेलियै तऽ आब ओ अपन रहै छै तऽ अपन ढङ्गके होइ छै, लेकिन भरोमे लऽ के देखबै तऽ सब पानि जतेक पानि कुलो रहलै सबके जीर्णोद्धार भेलैए। आब नदीमे पानिए नहि छै तऽ ओहो समस्या छै। ठीक छै, फेरसँ हम किसान साथी सबके बीचमे आबऽ चाहब। हमर नाम भेल उपेन्द्र यादव, घर हमर लोहरपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 4 खुट्टा। उपमेयर साहब कहलखिन 40 लाख रुपया पर साल हम सिंचाइमे रखने रही, कृषियोमे हम रखने रही। तऽ हम एकटा क्वेश्चन करऽ चाहबै उपमेयर साहबसँ, जे नगरपालिकासँ एकटा प्रतिनिधि छै उपमेयर साहब सेहो छथि, जे एगो दूगो पानिके नाम हमरा कहतथिन जे फल्लाँ पानि हम पर साल खनबैली आ पर सालके खनायल पानि हम कि नहि भरा सकैए। आओर कृषिमे हिनकर लगानी जे भेलै तऽ कृषिमे कोन काम कतऽ केलखिन? हँ, एकटा काम देखलियै हम जे हमरा सबके प्रत्येक वार्डमे 1 किलोके धानके बीज देलखिन हँ, लेकिन हमर 20 किलो धान हम रहै छिटने अपना खेतमे, से बीज हमर अखाड़मे जरि गेलै पानिके चलते। ई हम देखलियै। काम कोन केलखिन? उपमेयर जी, इनकर प्रश्नके पहिले संक्षिप्त जवाब दऽ दी। की काज भेलै नगरपालिका जे बजट जेना अहाँ कहबे केलियै, साथी पुछबे केलखिन? जेनाकि कृषिमे धानके बिछन अयलै, गहूँमके बिछन सेहो आयल रहै, पानि सबके जीर्णोद्धार भेबे कयलै। आब नहर नहर सबके जे कहै छै आब कोन कोन जगहके एखनो देखेलियै जे ओहि जगह गेल रहलियै तऽ ई एहि चौरीमे पानि कोराएले छलैए, पानि तऽ ओहिने देखलियै जे हेबे करै। महदैया ई ओहि महदैयाके फाटक लगसँ खुट्टा एहि बाटे अबै छी ताहिमे पानिके जीर्णोद्धार भेबे कयलै। महदैयामे चलू अभियो रामजी मुखिया करेलखिन हँ से ओहिने हेबे करै। फेर खेत केना जरि गेलै? पानि यदि छै तऽ पानिके नदीमे अभाव पानि नहि छै। एकेटा मेन बात जे आब जगह जगह नदीमे बान्ह बन्हा जाइ छै, एके गो नदीमे से पानि कते अयतै? जखने हमरा सबके एगो ई की कहै छै सीताशरणमे रहए बैठक बैठायल, ओहूठमन हम आवाज उठेने रहियै कि रोडोसँ ऊँच भऽ गेल छै अहाँके नदी, नदीमे पानि नहि रहै छै। उहे नदीके अगर जीर्णोद्धार करा देल जाय, प्रदेशे सरकार करा देल जाय, चाहे केंद्रीय से होय, चाहे जेना कऽ सब कृषि मिला कऽ एके ठमनसँ जे करा देल जाय, तऽ सब नदीके जीर्णोद्धारे करा देती, नदिएके करा देती, तऽ नदी गहीर भऽ जेती तऽ पानि तऽ औतै। नदिएमे पानि नहि छै तऽ कहाँसँ पानि सबमे पानि औतै फेरसँ से। सहभागी तरफ इम्हरसँ। राम दिनेश यादव हमर नाम है। ई लोहरपट्टी नगर पालिका वार्ड नंबर 4 में घर है। लेकिन एहि बिघी सिंचाई योजना है ने, ओहि समितिके हम कोषाध्यक्ष छी। अखन तऽ ओ मेयर जी कहलखिन हँ 5 पैसा हमरा एहि वार्डके वार्ड अध्यक्ष जी है, ओ कहो कि अगर 5 पैसा हमरा वार्डमे आ चाहे एहिसँ से ओहि तक है कि अभी तक ले कृषि वलामे आ चाहे कि सिंचाइमे कि 5 पैसा खर्च भेल है। कहलखिन हँ बड़ बढ़िआँ है। हमसब लगभग 2 बरस भेल यऽ, लेकिन 2 बरसमे पैसा अलैए तऽ कतऽ गेलैए? 3 टा हम लिखित अथी रूपमे, मौखिक कहलकै तऽ मौखिकमे गेली हमसब कह तऽ कहलकै नहि लिखित रूपमे तो सब अथी दा, लिखित रूपमे दर्ता कराब निवेदन एगो। हमसब 3 टा निवेदन दर्ता करैली, लेकिन ओहिके हमरा बुझाइए एगो अथी कुछ नहि जवाब आयल। वार्ड अध्यक्ष जी, बात आबि रहल छै जे आब वार्डके प्रतिनिधि नगरपालिकाके सेहो हिसाबसँ अहूँ सब छियै, तऽ वार्डके तहत वार्ड कार्यालयमे कतेक पाइ आयल छै कृषिके लेल होइ या सिंचाइके लेल होइ? की की योजना अहाँ सब वार्ड स्तरमे रखने छी? कृषि वार्डके जे विनियोजित रकम जे वार्डमे से 30 लाख रुपैआ एहि आर्थिक वर्ष रहलैए, जाहिमे समग्र बजट या कृषिके लेल? जी नहि, समग्र बजट 30 लाख रुपैआ। आ नगरपालिकाके जे सशस्त्र अनुदान कृषि आओर सिंचाइमे सेहो अबै है, तऽ ओहि अनुदानसँ अपनेके कहलक जे एहि वार्डमे कृषिमे चाहे सिंचाइमे 5 रुपैआके काम नहि भेलै। गत वर्ष इएह नहरके जीर्णोद्धार केलकै नगरपालिका, जे 5 गो JCB चललै महदैयासँ लऽ कऽ भमरपुरा तक। एहि बेर अपनेके यही पुरवारी चौरीमे नहर जे मूल नहरसँ छिटकी ई बड़ा टोलसँ रतनपुर जाइवला रोड तक लए हम एहि बेर खनलियै, आओर मूल नहरसँ ई भुइयाँ थान तक कुलो एहि बेर जीर्णोद्धार भेलैए। पिपरारी गेरुका सिंचाइसँ लऽ के गेरुका मन्दिरके जे पिपरारी जाइवला मूल बाटो हइ तैये तकके पानिके एहि बेर जीर्णोद्धार भेलैए। पाक अथी कदमके गाछी जे ई बिघी सिंचाइके जे पश्चिम भरके जे नहर हइ ताहि नहरसँ बिघी सिंचाइवला मुसहरी टोलसँ पूर्व जे ई रोड एगो गेल हइ रतनपुर टोला वाला रोडमे तैये तकके पानिके जीर्णोद्धार एहि आर्थिक वर्षमे भेलैए। तब मतलब एतेक काज सब भेल हेतै तब तऽ आब समस्या कम भेल हेतै? समस्या नहर कुलोके मूलो नहर जे पश्चिम भरके मूलो नहरके जीर्णोद्धार भेलियै। मेन जे ये बिघी सिंचाइ पर जे फोकस भऽ रहल है, वास्तवमे बिघी सिंचाइ साबिकके 7 गो गावी सबके सिंचाइ है। अभी नगरपालिका के 2 गो नगरपालिका मिलतै तब बिघी सिंचाइके बजट बना सकैए। अपना सीमा भीतरमे बिघी जे लोहरपट्टी नगरपालिकाके सीमा भीतर है ताहि जगहमे लोहरपट्टी नगरपालिका काज कलकै, ओकर जे सीमा भीतर है ओहि जगह ओ काज कलकै। अभी बिघी सिंचाइके जे समिति ओ जिला सिंचाई कार्यालय बनेने है ओ समिति, आ जिला सिंचाई कार्यालय प्रदेश सरकार माथतके ऑफिस है, ओ नगरपालिका माथतके ऑफिस नहीं है। और प्रदेश सरकार गत वर्ष बिघी सिंचाई योजनामे 40 लाख रुपया देने रहे, जे 40 लाख रुपया के ओ सब सिंचाई संबंधी काम नहीं करके बोल्डर जाली के काम तटबंध में लगल की है। मंत्री जी, प्रदेश सरकार के बात सेहो आबि रहल छै, खास कऽ कऽ सिंचाई सबसँ बड़का समस्या छै आ एहि क्षेत्रके लेल बिघी सिंचाईके नाम आबि रहल छै। आब नगरपालिकाके तरफसँ वार्डके तरफसँ दावा कयल जा रहल छै जे हमसब काज बहुत केने छियै, लेकिन किसानके समस्या यथावत छै। प्रदेश सरकार की करतै अभी जे खास एहि सिंचाई योजनाके जे बात आबि रहल छै? अब सिंचाई योजनामे अब नमहर नमहर सिंचाई योजना संघीय सरकारके मातहतमे हेतै, जेना बिघी सिंचाई योजना सन योजना सब प्रदेश सरकारके मातहतमे ओ सञ्चालन होतै, एखन भइयो रहल छै। आओर खास करके ई सिंचाई मंत्रालय अन्तर्गत पड़ै छै, कृषि आओर सिंचाई मंत्रालय एहिठमा अलग अलग छै, तऽ स्वाभाविक रूपमे सिंचाई मंत्रालय अपन ई छोट छोट योजना सब जेना एहन एहन योजना सब जे प्रत्येक जिलामे जे नदी नाला सब छै, बहुत सारा नदी नाला 8टा जिलामे जे छै जे 12 मास पानि जाहिमे जाइ छै, जेना एहि नदीमे जेना 12 मास पानि कनि कनि आबै छै, तऽ ओहन नदी नाला सबके अहाँके बान्हिके ओकरा कुलो पानि निकालिके छै से सिंचाइ करैके प्रदेश सरकारके योजना छै। आओर ओ योजना छै से एहि बेरसँ प्रारम्भो भऽ चुकल छै, सर्वेके रूपमे ओ अगाड़ियो काम बढ़ि चुकल छै। प्रत्येक जिलामे छै से एहन नदी नाला सबके पहिचान कऽ कऽ सर्वेके छै से कए कऽ ओकरा बान्हिके कुलो पानि निकालिके सिंचाइके योजनाके प्रदेश सरकारके छै। एहि सिंचाई योजनाके जँ यदि बात करी तऽ एकरा सम्पन्न होबऽमे या बढ़िआँ जकाँ व्यवस्थित होबऽमे, पानि आबऽ लगै, खेत तक पानि पहुँचऽ लागै, कतेक समय लागि सकै छै? किछु ई अन्दाज? एहिबेर प्रारम्भमे ई छै से अहाँके योजना प्रदेश सरकारके शुरुआत भऽ जेतै आ सम्पन्न करैमे तऽ आब 1 वर्ष 2 वर्ष लागि सकै छै, लेकिन पूर्ण रूपेण सम्पन्न करैमे तऽ साल 2 साल लगतै, नहि लगतै से बात नहि। साल 2 साल भीतरमे खेतमे पानि आबऽ एकदम लगतै। निश्चित रूपमे अखनियो आबि रहल छै, लेकिन पूर्ण रूपेण व्यवस्थित करै लए लगतै 1 साल 2 साल लगतै। आ हमरा सबके तऽ इएह समस्या हइ, तऽ आब रौदी हइ, हमरा सबके तऽ खेतो पथार नहि सुखबासी छियै। आब धियापुता सब भूख मरै छै तऽ कहै छै आब हमसब केना कऽ जियब, से उपाय नहि होतै। आब इएह कहब कि कथी कहब। सर, हमर नाम मोहन चौधरी भेल, लोहरपट्टी नगर पालिका 4 मे घर भेल। हमसब मंत्रीजीसँ ई आग्रह करबै जे हम कहै छी बार बार जे बिगहीमे पानि कम भऽ गेलै, सहीमे कम भऽ गेलै, जे 2 गो 3 गो कुले फाटक बनि गेलै एहिसँ आगाँ, तऽ छै कमलाके पानि हमरा सबके आबैवला एहि नदीमे हइ, जे ई पानि कमलाके हमरा सबके बिगहीमे आनि दिअ, जे हमरो सबके सबदिन पानि अब चलैत रहतै एहि खेतमे। आ खेत सबके जे हइ से छोट छोट पानि हमरा सबके पुगि जाइ जे सब खेतमे, तेहन आग्रह कऽ रहल छी। वार्ड अध्यक्ष जी, अहाँ तरफ आबऽ चाहब। एखन वार्डमे आब अगिला आर्थिक वर्ष होइ, एहि आर्थिक वर्षमे कृषिसँ जुड़ल जे समस्या सब छै या किछु नया काज सब, की की योजना रहल छै अहाँके, आ अपने वार्डके साथी सबके बीचमे की प्रतिबद्धता जनबऽ चाहै छी? जेना कृषि से सम्बन्धित जे योजना हमरा सबके हइ, तऽ कृषिमे अहाँके धान गेहूँ वा चाहे विभिन्न किसिमके कृषक सबके लेल बिछनके हमसब व्यवस्था कऽ रहल छियै। तरकारी खेतीके बिछन ओहूके योजना हमरा सबके हइ। दोसर नम्बर सिंचाइ सम्बन्धी जे कुलो सब हइ, हमरा सबके 2-4 गो कुलो खनऽके बाँकी हइ, ओहो कुलो हमसब एहि आर्थिक वर्षमे सम्पन्न करबै। किछु विवादके चलते हमरा सबके कुलो सम्भव नहि भेलै। आओर दोसर नम्बर बात, कृषि योजनामे नगरपालिकाके विभिन्न शीर्षक सबमे विभिन्न किसिमके तरकारी खेती सम्बन्धित तालिम, धान खेती सम्बन्धित तालिम, विभिन्न तालिम सब सेहो हमसब करा रहल छी। ओ विस्तृत बात आब अपने उपमेयर साहबके कहलियै, लेकिन हम तऽ कहै छी हमरा मौका देब तऽ हम डिफिनीशन कहब कि काम कृषिमे नहि भेल हइ से बात नहि हइ, बहुत काम भेल हइ। दोसर नम्बर काम करऽवला जनताके जे इच्छुक होबऽ पड़लै, जे कामके लाभ अपने फायदा देबै, ओकरा लाभ लिअवला जनताके इन्टरेस्ट होबऽ पड़लै। विद्यार्थी इसकुलमे ई क्लासमे 100 गो विद्यार्थीमे एगो टीचर 50 गो विद्यार्थीके पढ़बै छै, लेकिन फर्स्ट एके गो होइ छै। तऽ ओ जेहनदार होइ छै, जे कैच करऽवला होइ छै से बढ़िआँसँ पढ़ै छै, लेकिन पढ़ाबऽवला टीचर एके गो होइ छै। ताहि दुआरे जे कमजोर विद्यार्थी रहतै तऽ ओ कहबे करतै जे मतलब हम अच्छा, मतलब एहिमे वार्ड कार्यालयके दोष नहि छै, किसान सबके दोष भऽ गेल? जी नहि, किसानके दोष हम नहि कहलियै। आरोप प्रत्यारोप जे लगा रहल छी से वास्तवमे विषय वस्तु बुझिके तब आरोप प्रत्यारोप लगायल जाय। हम ई कहि रहल छी किसानके दोषी नहि, किसानके वास्तवमे सिंचाइ नहि, बिग्घीके पानिके लेयर खतम हइ जाहि जगह। एहन हमरा हमसब तऽ कम 30-35 वर्षके एजके छी, हमरा सबके जिनगी तऽ बहुत बड़का नहि हइ, लेकिन हमहूँ सब 35 वर्षमे अभी तक एहन बिग्घीके अवस्था नहि देखने रहलियै। ओहिसँ आगाँ रहलै होइत से हम नहि कहि सकै छी। उपमेयर जी, नगरपालिकाके तरफसँ आब एखन तत्काल की कयल जा सकै छै? जेना आब किसान सबके पानि तऽ नहि छै, खेतमे दरार फाटि चुकलै, जरिओ गेल छै धान माल सब, नगरपालिका की सहयोग कऽ सकै छै तत्कालके लेल? तब नगरपालिका तऽ काल्हिओ खन हमरा सबके बातचीत भेल, फेरो बैठक बैसाबऽ लागै छी। बान्ह बन्हाइके बात भऽ रहल छै, जे बान्ह बन्हा कऽ जे पानि जतेक जमा भऽ सकतै जे किसानके खेतमे कमसँ कम दमकलो लगाके अपन चलि जेतै खेत सबमे, तते से उपाय भऽ रहल छै हमरा सबके। अगिला आगामी आर्थिक वर्षके लेल की की योजना अहाँ सब बनेबै? सबसँ पहिले तऽ आब वार्डा सबसँ कतेक योजना जाइ छै कृषिके, चाहे कोनो योजना तऽ पहिले वार्डासँ जतै, ताहिके बाद हमरा सबके ओहिमे कतेक थपऽ पड़तै से हमसब थपिकऽ बनेबै। हमरा सबके एकटा आरो कहि रहल छी जे ई तटबन्ध जे कनिक दूर बाँकी रहि गेल छै 1 किलोमीटरमे जतेक, ओ भऽ जेतै तऽ बाढ़िके समस्या हमरा सबके एम्हर नहि हेतै। से बातके सबसँ मेन उद्देश्य इएह छै जे भमरपुरा मतलब अथी कबरगाहसँ लऽ कऽ आ एम्हर कतेक कहाँ तक लए 1 किलोमीटर जतेकमे से ओ छड़की बाँकी रहि गेलै। अगर ओ बाँकी पूरा भऽ जाइ छै एहिबेर हमरा सबके तेहन कहि रहल छी जे ओ पूरा करा कऽ बाढ़िके समस्या एम्हर समाधान करऽके पक्षमे। ठीक छै मंत्री जी, एखुनका आब जतेक क्षति भेलै, चाहे ओ बाढ़िसँ की क्षति भेलै अहूँ सब देखबे केलियै, आब रौदीके कारण फेर क्षति आरो बढ़ि रहल छै, क्षतिपूर्तिके व्यवस्था प्रदेश सरकारसँ कयल जा सकै छै या अहियोके लेल संघीय सरकार किछु करतै? नहि, एकदम क्षतिपूर्तिके लेल आब बाढ़ो पीड़ितसँ सबसँ ज्यादा क्षति कृषिएमे भेल छै। मानवीय क्षतिके बाद अगर कोनो क्षति भेल छै तऽ ओ कृषिएमे भेल छै। क्षतिके डाटा आब संघीय सरकार हमरा सबसँ मङ्गने छलै, हमसब पठाइयो देलियै, हमरा सबके आश्वासनो भेटल छलै, अखन तक कोनो छै से अहाँके ओकर छै से अहाँके कोनो समन्वय नहि भऽ कऽ अखन तक नहि आयल छै। आओर प्रदेश सरकारसँ अखन जतेक क्षति भेल छै ओ अवस्था प्रदेश सरकारके दैके अवस्थामे अखन ओहन किसिमके कोनो किसिमके बजट नहि भेलाके कारणसँ सम्भव नहि छै, लेकिन संघीय सरकार आश्वासन देने छै कि हमसब देब कहिके। अच्छा, मतलब जाबेत संघीय सरकारसँ कोनो राहत नहि एतै ताबेत प्रदेश सरकार अपना सक्षम नहि छै। तत्काले अखन राहतके दैके सक्षमता नहि छै। आगामी दिनके जेना प्रदेश सरकारके आब नारा शुरुएसँ कृषिमे सेहो रहल छै ने, हर खेतमे पान हर हाथमे काम, तऽ ई एगो नारा भेलै एहि अभियानके, चाहे अगिला आर्थिक वर्षमे आब की की योजना सब अहाँ सब आनि सकै छी? एकटा बात की छै, देखियौ लोहरपट्टी नगरपालिकाके जे किसान सबके जे समस्या छै समग्रमे ओ सप्तरियोके किसानके वएह समस्या छै, 12 परसाके किसानके वएह समस्या छै, रौतहटके, सरलाहीके, मोतरी सब किसानके ई साझा समस्या छै। सिंचाइके समस्या, मल खादके समस्या, उन्नत जातिके बीजके समस्या, या एखन जे कृषि मजदूरके जे अभाव छै ओकरा केना यांत्रिकरणसँ जोड़बै, ई साझा समस्या छै। आओर हमसब कोनो लोहरपट्टी गाँव नगरपालिकाके लक्षित कए कऽ नहि, प्रदेश भरिके ई साझा समस्याके छै से हमसब समाधान करैके लेल अहाँके हमसब अगाड़ी बढ़ल छी। जेना आब सिंचाइएवला बात जे अपने कहलियै, अपना एहिठाम जे बात एलैए तऽ ओहिमे दीर्घकालीन योजना, मध्यकालीन योजना आओर अल्पकालीन योजना प्रदेश सरकार सिंचाइमे आनि रहल छै। तेहने तऽ अहाँके मल खादके समस्यामे जे हम कहबे केलहुँ कि एक तऽ संघीय सरकारके जे एखन संरचना छै ओहि आधारपर एखन समस्या भऽ रहल छै, लेकिन रासायनिक मलके अभाव अहाँके काल्हिओ दिनमे रहतै तऽ ओकर विकल्पमे प्रदेश सरकार एहिबेर अहाँके 3टा मल कारखाना, ऑर्गेनिक मल कारखाना लगा रहल छै एहिबेरके एहि आर्थिक वर्षमे। तऽ ओ ओहि रासायनिक मलके छै से अहाँके विकल्पमे छै से अहाँके ओकरा छै से रासायनिक मलके केना छै से किसानके घर देलोमे पहुँचायल जाय, ओ 3टा फैक्ट्री एहि बेरके हमसब लगा रहल छियै। तऽ कतहु ने कतहु मलके अभावके पूर्ति करैके लेल प्रदेश सरकार हमसब अगाड़ी बढ़ल छियै। तेनाहिते तऽ अहाँके सीडके एहिठाम प्रोडक्शनके लेल बीज बीजन कम्पनी प्रयोगशाला हमसब खोललियै यऽ, तऽ आब उन्नत जातिके बीज केना छै से अहाँके किसानके समक्ष पुगतै, ओकर छै से अहाँके प्रयोगशाला सबके भी हमसब निर्माण केलियै यऽ। तहिना अहाँके आब ई एखन अवस्थामे जे कृषि मजदूर सबके अभाव भेलैए, सारा युवा सब जे विदेश चलि गेल छै तऽ निश्चित रूपमे एहिठाम मजदूरके भी अपना सबके अभाव छै, तऽ ओकरा यन्त्र सङ्गे जोड़ैके लेल प्रदेश सरकार एहिबेर कस्टम हायरिंग सेन्टर गाँवपालिका स्तरमे, नगरपालिका स्तरमे हमसब निर्माण कए रहल छी। ओहि कस्टम हायरिंग सेन्टरमे अहाँके सारा अहाँके जतेक एखन आधुनिक स्तरके जे यन्त्र सब छै, ट्रैक्टरसँ जोतैसँ लए कऽ दौनी करैवला, अहाँके रोपैवला, सब जतेक मशीन छै ओ मशीन प्रोवाइड करतै प्रदेश सरकार। ओहिठमासँ किसान सबके छै से अहाँके सुविधा भेटतै, अहाँके कम पाइमे सुविधा अहाँके छै से भेटतै। तऽ ई प्रदेश सरकार नीतिगत रूपमे सारा चीज हमसब कऽ लेने छी आओर ओकर कार्यान्वयनके ओरमे भी हमसब जा रहल छी। समग्र अहाँके किसानके जे समस्या छै ओकर पैकेजेमे छै से हमसब अगाड़ी बढ़ि रहल छी। अच्छा, जेना ई बात सब जे अपने रखलियै समग्रमे जे योजना सब छै प्रदेश सरकारके, जमीन पर आबऽमे आ वास्तविक बदलाव देखऽमे कतेक समय लागि जेतै किसान 3 महीनाके बाद कार्यान्वयन शुरू छै, इएह 3 महीनाके भीतरमे ओकर कार्यान्वयन जतेक हम कहलहुँ ई 3 महीनाके ई भीतरके कार्यक्रमसँ शुरुआती छै आओर सम्पन्न करैके लेल कोनो 1 वर्ष भी लागि सकै छै, कोनो 2 वर्ष भी लागि सकै छै। कार्यक्रम शुरू होइत होइत 3 महीनामे शुरू 3 महीनामे ई सारा जे हम कहलहुँ ई 3 महीनाके भीतरमे कार्यक्रम शुरू भऽ रहल छै प्रदेश सरकारके। एहि वर्षके बजटमे, विनियोजित बजटमे ई कार्यक्रम सब छै, ताहि दुआरे 3 महीनाके भीतरमे ई सब शुरू होइवला छै। धन्यवाद। ओतबे नहि अहाँके अखन एकटा किसान साथी बात भेल कृषि सड़कके बात, एहिबेर कृषि मंत्रालय अहाँके अपना सबके खेतसँ जे छै से अहाँके मेन रोड तक जोड़ैके लेल जे किसान सब जेना आब ट्रैक्टरे जाइ लए समस्या होइ छै या ओहिठमा जे अखन अपना सबके उत्पादन करै छियै ओ उत्पादनके आनैके लेल बाजार तक जे समस्या छै तऽ कृषि सड़क भी एहिबेर प्रदेश सरकार ने छै। ओहि कृषि सड़कके साथ साथ अहाँके कृषि विद्युतीकरण भी प्रदेश सरकार करऽ जा रहल छै, जे कृषि विद्युतीकरणसँ अहाँके अपनोसँ किसान छै से अहाँके बोरिंग गराके मोटर लगाके छै से सिंचाइ करतै। तऽ ई एहि वर्षके भीतरमे छै से अहाँके शुरुआती ई जे हम कहलहुँ ई 3 महीनाके भीतरमे ई शुरुआती प्रदेश सरकारके कार्यक्रम छै। आइके जनमञ्चमे आब एतहि समाप्त करऽ पड़त। जनमञ्चमे जे किसान सभक समस्या छै आ विभिन्न सरोकारवाला व्यक्ति सबसँ जे प्रतिबद्धता एलै, हमसब इएह उम्मीद करब जे जल्दीसँ जल्दी पूरा होइ। जनमंचके बारेमे अहाँ सब अपन अपन सलाह सुझाव हमरा सबके पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। सम्पर्क नम्बर 041 530 601, 041 530 603। Email address janmanch.apantv@gmail.com। अहाँ सब हमर सबक सामाजिक सञ्जाल फेसबुक आ यूट्यूब पर कार्यक्रम देखऽके साथे अपन अपन सलाह सुझाव दऽ सकै छी। कार्यक्रम में आइ सम्पूर्ण सहभागी के साथ तीनू गोटे अतिथि के बहुत बहुत धन्यवाद दैत हमसब फेरसँ अगिला सप्ताह अगिला विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल नमस्कार।